चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटबिया में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाए तऽ एकटा संयोग मात्र हैत, अपने सब एकरा अन्यथा रूप में नहि लेबै। दर्शक लोकनि, आदमी कहै छै हम चलाक तऽ हम चलाक। कोइ केकरो पैसा दै छै तऽ कागज बनाबै छै ताकि हमर पैसा असूली भऽ जाए। लेकिन जब पैसा लिए वाला के नीति खराब रहै, ओकर नियत खराब रहै, तऽ ओ कोन तरहके चक्रव्यूह रचै छै से अपने सबके हमसब एहि एपिसोडमे अपने सबके देखायब। ओना कहबी छै जे रजबुद्धिसँ चोर बुद्धि भारी होइ छै, तऽ इएह चीजके समेट कऽ अपने सबके देखाबऽ जा रहल छी। अवश्य अपने सबके नीक लागत। बेस, तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पटबिया। आइए, अहाँ कथी के सोचै छी या कथी लागि अहाँ टेंशन करै छी? आय कते हम अहाँके समझैले रही कि विदेश के सपना नहीं देखू, लेकिन हमर सुनत के अहाँ जे ओहि दिना सोचले रहती तऽ ई घर परिवार के नजर में रहती, गांव समाज के नजर में रहती, कर्जो नहीं लेबे पड़ती। आब केना चलते, कतऽ से लते आब कर्जा, कतऽ से लबे पैसा, घर परिवार केना चलते, से आब अहीं सोचियो। तऽ आब हम तऽ निम्ने सोचलियै ने, लेकिन भागे खराब भऽ गेल तऽ हम की करियै। ई सरकारो विदेश जाय वाला सबके लेल कनि नीक सुविधा जे बना देने रहितै ताहि हम एजेंट के चक्कर में तऽ नहि फँसती, लेकिन सेहो तऽ नहि है। सब एजेंट ठगे नहीं होई है, बुझलिए? चिन्हल जानल एजेंट के जहाँ पैसा जे देती तऽ आइ गांव समाज के पंचायती बैठा के ओकरा से पैसा तऽ उसी लेले रहती। अहाँ दऽ देलियै अनचिन्हार के, आब कतऽ खोजे जबै ओकरा अहाँ? पैसा तऽ बुड़ल। सेहे तऽ एकटा हम गलती कैली जे बिन चिन्हल एजेंट के हम पासपोर्ट दऽ देलियै, ओतबे नहि ढुओ दऽ देलियै। आब ओते सोचला से कुछो नहीं हासिल होए वाला है, आ ओते सोच में नहीं डूबू। हम जाइ छी खाना बनावे, आ माल जाल के तनिका अहाँ कुट्टी काटि दियौ आ जाओ कोनो काम के व्यवस्था लगाओ, एना बैठला से नहीं चले वाला है। सेहे तऽ हमहूँ सोचै छी जे कोनो काम के जोगाड़ लगबऽ पड़लै। आब विदेश के चक्करे हम छोड़ि देबै, अहिए कोनो काम के जोगाड़ लगाबऽ पड़लै। छेदी भैया बुझाइ छी। तऽ हमहूँ सोचै छी जे घर में रहि कऽ कोनो जा। काम करी। छेदी भैया छा? अयो तू तऽ कहै छला विदेश जाइ छी हम, तू तऽ अइये छा। रे आ बैठ बैठ। तू तऽ कहै छला विदेश जाइ छी, अइये कथी करै छा? कहै तऽ छलियौ ने, लेकिन विदेश जेनाइ ओते सस्ता कहाँ रहि गेलै रे। एक तऽ कर्जा उठा कऽ विदेश जायके प्लान करू, तहू में तोरा एजेंट ठकतो, मेन पावर ठकत, ई सरकार ठकत, हाँ हाँ सगतर तऽ पैसे ठके है। से तऽ है। लोग सही से विदेश जाय कहाँ सके है? अंत में लोग के हाथ में मिले छै लड्डू। एकर मतलब तोरा लड्डू मिललो? अहूँ छी ने बौआ, बड अहाँ मजाक करैत रहै। भौजी, आइ कोन दिन से कहू तऽ पहिले। आइ बुध है। कथी भेल से? देखू भौजी, हम छी सोम के जन्मल बुझली आइ पड़ल बुध बुध के मजाक न करै छी हम सोमे के मजाक करै छी तही से हमरा हमर नाम है सोमनाथ बुझली भौजी तही से हमरा प्यार से सब सुमो कहै छै रे बुझलियो बुझलियो सुमो छै तऽ कथी तू हमरा सुन के बैठा के घुमे भी देखा भैया आइ बुध छो हम बुध के मजाक नहीं करै छी सोम रहितो तो मजाको कर लितियो बुझला बात हमरा तो बुझाई हो तोरा भौजी के छोड़ के जाए के मन न करी छो सीधा बात कहलकै जे एकरे कहै छै साउस ला बाजे नै आ भौजाइ ला चुप्पे नै देखा भैया भौजी मजाक करे के मूड में छो बुझला रे तू ओकर बात छोड़ ना हमर बात पर ध्यान दही आब हम की करू केना के हमर गुजारा चलते से तू पहिले पहिले कह सुना तू विदेश के चक्कर में नहीं पड़ा हमरा हिसाब से तू कोनो एहने व्यापार करा ओ एहनो व्यापार बड़ चली छै खाली करे के तरीका होय चाही और तू भौजी के साथ भी नहीं छोड़बा भौजी के साथ भी रहबा और व्यापार भी चलतो और तोरा कतौ जाइयो न पड़तो बुझलो बात रे सोचे तऽ हमहूँ सेहे छी हाँ कि अही जे कोनो व्यापार करी हम्म। लेकिन मुँहे से कहला से व्यापार तऽ नहीं ने होतै ओहिके लेल चाही ढौआ आ ढौआ हम कतऽ से लेबै से कह ओ भैया वो तो सबके मालूम है कि ढौआ चाहबे करी लेकिन मुँहो से भी व्यापार होइ छै मुँह से कोन व्यापार भेलतै तू नहीं देखी छो चटपटी लाल भैया के वो मुँहे से व्यापार कर रहल है तोरा कुछ ना मालूम हो से तऽ हमरा नहि कुछो मालूम है अच्छा अहाँ सब ताले गप सप करू ताले हम चाय ले ले अबै छी सुन भौजी कनी प्यार से मलाई मार के बनाए की आहे एक लोटा पानी लेने आए अरे सुमो हाँ उ चटपटी लाल दिया जे कहलही है हाँ तो चटपटी लाल कौन व्यापार करे रे जाओ मर दे तोरा कुछो पता नहीं के मतलब कह न कहबै तब ने बुझबै सुना वो अभी नेता भऽ गेल छो नेता नहीं युवा नेता भऽ गेल छो उ चटपटी लाल हाँ वो बोली बेच के पैसा खाली कमा रहल हो बोली बेच कर हाँ वो ओकरा नेता बनला से वो गांव में बहुत किस्म के फायदा होए वाला हो बुझलो आ हो रहल है कला कि अगर केकरो पंचायत कुछ बैठी है तो ओकरा बोलाबै छै और ओकरा पंचायत के सबके माने पड़ै छै आ वही से ओकरा सब पैसा दै छै आ पैसा कमाइ छै तोरा ना मालूम चलो कुछो से से बात नहीं वही से कहलिए तू बोली बेच के कमाई छै वही से हम तोरा कहलियो बोली बेच के पैसा कमाइ छै। देखो उ जे कही दै छै ना उ समाज के माने पड़ै छै कला कि उ नेता भऽ गेलै ना नेता के बात सब मानै छै देखो बोली बेचलकै आ पैसा कमेलकै रे ई तऽ बढ़िया बात भेलै ने ओहि के लागि तोरा कहलियो हम तऽ उहे बात कहलियो उ नेता भेलै एते सहयोग करे युवा सबके हाँ तऽ ई तऽ निमन बात भेलै ए बहुत निमन बात अपना समाज के लागि बहुत निमन बात भेलै हाँ उहे बात कहलियो ने हमरा तोरा सन सन बेरोजगार आदमी सब है हाँ। तऽ ओकरो सबके लागि नीक बात भेलै ने से हेबे करी की देखा तही के लागि तोरा कहलियो उ गोली बेच के पैसा कमाइ छै उ नेता भेला से ओकरा बड़का बड़का आदमी से जान पहचान है ओको देखो उ केकरो नगीरता बना देलकै केकरो पासपोर्ट बना देलकै केकरो जमदाता बना देलकै कुछो बना देलकै ओहि बापत उ कमीशन खाइ छै देखो गोली बेचलकै आ बना देलकै कोई ना आ हाँ। बोली अथी बोली बेचलकै आ पैसा कमौलकै अरे तऽ ई तऽ हमरा हिसाब से ई बढ़िए बात है देखिए केकरो बोते अपने काम करायल नहीं होय हाँ, हाँ। आ उ सहयोग कर दे है हाँ। आ ओहि बात पर दू ठोआ लेबे केलकै हाँ, हाँ। तऽ तैयो तऽ गाम के युवा सबके लागि तऽ नीक बात भेलै ने बहुत नीक बात भेलै की अरे सुनो हाँ, का न कहलियो हमहूँ कोनो व्यापार करती की हम तऽ तोरा उहे कहै छियौ तोहो कोनो व्यापार कर और एहने रह कि तोरा दिल लागल रहतौ भौजी के साथो रहबा निमन से रहबा अच्छा से रहबा बुझला सेहे बात ठीक है भैया करा न तऽ एहने करा नीक बात रहतौ उहे बात हमहूँ सोचि रहल छी हाँ। कि अहिए कुछ करऽ हाँ पड़लै लिअ चाय ले ले चाय ले भौजी बहुत जल्दी चाय बना लेल की बात अपने घर वाले जेहन समझै छियै कहै छी ओनी तऽ सुनिए ओनी भौजी कहाँ के अहूँ जे रहै छी ने अहाँ कथी बुझाइए पहिले जे ओना करै छलै एकर घरवाली लेकिन जहिया से एन जी ओ में काम करऽ लगलै सुमो तहिया से एकर घरवाली सब कहल माने है जे कहे है सुमो से करे है। की रे सुमो हाँ, सही बात है की सब करी है अहीं तक है जब अहाँके तारीफो करै छी तऽ अहाँके बुझाइ कि मजाक करी पूरा टाइम चाय उठाओ ने भैया एकटा बात कहियो भैया कह ना। आब हमर घरवाली हमरा से बड खुश हो पहिले जे काम न करै छलियो तऽ पूरा टाइम खाली गाड़ी पड़तो एकर पोटा ई न करै छै उ न करै छै आ जहिया से एनजीओ में नौकरी भऽ गेलो तहिया से हमरा से एते खुश हो एते खुश हो कि जब भी हम जबै आ कभी ई ला तऽ फर्श दे देतो उ ला फर्श देतो रे उहे बात कहलियौ ने सबके घरवाली रहै छै तोरा देखियो घरवाली के खुश राख के लेल तऽ ढौआ कमाइ पर हाँ अभी हम टेंशन में छी कैला वही के लागी ना वही के लागि छेबे करा कि आ तोहू नीक काम के ले हम्म। जे काम करे लगल देखा भैया वही के लागि तोरा हम कहै छियौ एहने कोनो बिजनेस व्यापार करा बुझला कि को भौजी के साथ पूरा टाइम रहबाइया बुझली भौजी सही बात कहै छी कि ना एकदम सही बात कहै छी की तो उहे तो हमहूँ सोचि रहल छी, लेकिन करबै की? 50,000 कर्जा लऽ कऽ तऽ एजेंट के दऽ देलियै, डूबि गेलै। आब फेरू कतऽ से लाउ ढोआ, कतऽ से ढोआ के जोगाड़ करू जे कोनो व्यापार करू? समस्या से है ने। से तो हो, से हम ओ बुझै जोगाड़ छी। तऽ लगबऽ पड़तै। से तऽ लगाबे पड़तौ। आये बौआ, हम्म अहाँ जे एनजीओ में काम करै छै, हाँ। तऽ हमे भैयो के कोनो व्यवस्था लगा देतियै। हाँ रे सुन न हो कोनो ओहिमे जोगाड़। देखा भैया, हमरा हाथ के बात न है, लेकिन लागि जेतो तऽ नीके रहितो, लेकिन हमरा हाथ के तऽ बात है नहीं। फिर भी तू एक काम करा, हम तो ध्यान देले रहबो तोरा पर, बुझलो? फिर भी तू कोनो बिजनेस व्यापार पर ध्यान दा ना, मतलब वो एक्स्ट्रा सोचा कि मतलब भ जाके भ, मतलब तू एक्स्ट्रा सोचा कहीं भ गेली तऽ भए गेली, न भेली तऽ तोरा तऽ कोनो करिए पड़तो बिजनेस व्यापार। उहे सोचै छी, आब कोनो मौसमीय व्यापार सब। हाँ, उहे सब करा ना, कोनो भी काम करा, अब ओहो पर ध्यान देल रहतै। नहीं होइया तऽ अहाँ जे कहै छी कोन चटपटी लाल है, चटपटी लाल तेकरे लग जाउ ने, मारे कहाँ जोगा नेता सब तऽ हइए चिन्ह पर्ची, कोनो ने कोनो जोगाड़ तऽ व्यवस्था लगाइए देत। ठीक है तो भैया भौजी, तू एक बार जा चटपटी लाल, वो कुछ न कुछ तो उपाय लगेबे करतो या कुछ कहबे करतो, बुझला बात? ला तभी हम जाइ छियो, हमरा लेट होइ छै, जाय पड़तै, बुझलो? ठीके है, तो ओते एक बेर चटपटियो लाल से भेटे छी। तू भेटा, कुछ न कुछ तो जवाब दे मिले जतो ना। अभी हमरा जाय, हमरा लेट होइ छै, बुझलो? हम तो से बाद में भेटै छियो। ला ठीक। हे, खाना के व्यवस्था भेल है? हाँ भेल है। तऽ खाना लगाओ, हम कनि चटपटी लाल भैया के देखै छी, भेंट करै छी। हाँ तऽ जाही पड़त की, कते दिन तक घर में बैठल रहबै? कुछ ने कुछ सोची पड़त ने। उहे बात तऽ कहलियै, कुछो तऽ कहते। होते, हम खाना लगा दै छी। होते, लगाओ तऽ। हेलो, जी जी, नमस्कार नेताजी। जी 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 नेताजी, हाँ हाँ हाँ। अरे अपना अपना गाँव में एगो क्लब के स्थापना कर रहल छी। हाँ, देखियौ क्लब के स्थापना जे कऽ लेबै तऽ जते युवा सब है सबके छोट छिन रोजगारी तऽ मिल जेतै ने। हाँ हाँ, अब कोनो आब क्लब सब कोनो सब अब कार्यक्रम सब अतै तऽ युवा सबके रोजगारी नहि मिलतै सर। जी जी, हाँ हाँ हाँ, जी जी, हाँ हाँ हाँ, जी सर, जी सर, हाँ जी, हाँ हाँ सर, हाँ हाँ। ए हाकिम सर, हम बात कऽ लेबै सर। हाँ सर, हम बात कऽ लेबै। हाँ जी सर, जी सर, हेतै सर, हेतै, हेतै सर, हेतै। लिअ तऽ, प्रणाम सर, हेतै, लिअ। नमस्कार हो नेताजी। ओहो छेदी भाई, की हाल चाल? ठीक है, अपन सुनाबा। ठीक है, ठीक है। आ तू जे हमरा नेताजी नेताजी कहै छा, तऽ हम कहूँ नेता छी? नहीं नहीं, सुनलियो आजकल तू युवा सबके नेता भेल छ, तऽ ताहि दुआरे नेताजी कहि अरे देलियो। युवा सबके नेता हम नहीं छी, हम युवा सबके एगो अब अगुआ भेल रही। हाँ तऽ भेलै ने, हमरा सबके लेल नेते भेला की। नहीं नहीं, नेता नहीं कहा। बैठा बैठा, कुर्सी लाबै छी। अल्लाह, बैठा, हम अपने आइल। अल्लाह अल्लाह, बैठा बैठा। अच्छा तऽ कोनी अइला? हम तो तोरे ले एलियै ग, तऽ कहलियै भैया के भेंट करऽ पड़लै एक बेर। तू तऽ ठीके बात है। गाँव में चर्चा है जे युवा नेता भऽ गेलै भैया, तऽ कहलियै। कहाँ ने, कहाँ ने, की बात है? देखो, बात ई है कि हम छलियै ग विदेश जाय के लागी पासपोर्ट लगेने, बुझलो? अच्छा, हाँ। एजेंट के पैसो दऽ देलियै, चंपक सेठ से लेने छलियै पैसा 50,000। अच्छा, हाँ। पैसो दऽ देलियै, पासपोर्टो दऽ देलियै, बुझलो? आ संजोग एहन कि एजेंट पैसा लऽ कऽ पासपोर्ट लऽ कऽ सब भागि गेल। तऽ नहि पकड़ली? ओ पकड़तै केना? खोजने गेलियै? खोजबो केलिए बुझलह। हाँ। देखो शुरू शुरू में तऽ आब बुझै नहि छलियै एते बात, तऽ ओ एजेंट कहलकै जे हमर घर है रामानंद चौक में, बुझलह। अच्छा हाँ। पासपोर्ट विश्वास पर दऽ देलियै। आ पासपोर्ट देला के बाद में जब पैसा कहलकै जे पैसा चाही, तऽ हम कहलियै ठीके है, पूरा पैसा हम नहि देब। नहि देब। कहलकै, ओहो मानि गेलै, कहलकै 50,000 ताले चाही। हम कहलियै ठीके है, जब विदेश जाही के है, पासपोर्टे देने छियै, तऽ 50,000 रुपया दै में कोन हर्ज? से तऽ है। तऽ उहे विश्वास कऽ के ओकरा दऽ देलियै पैसा, बुझलह। अच्छा। आ उ तऽ पासपोर्ट आ पैसा लऽ कऽ गेलै, से अभी तक आब संपर्के में नहि। गेले रहि गेलै। हाँ। ओना तोरा धरफाय काम नहि करक चाही कोनो बात काम के ओकता गेला तू, लेकिन उहे तऽ बात भऽ गेलै। देखो आब कथी कहियो, विश्वास कऽ लेलियै, बाद में हमरा पता चलल कि उ एजेंट ठक छलै, तऽ आब की करियै कह? तैयो आदमी के चिन्ह के देबक चाही, वीजा तीजा ओ लगाबक बात तऽ आब हम बुझै छियै जे सोचि विचारि कऽ आगाँ बढ़क चाही, लेकिन तहिया तऽ आब जाइके छल ने हमरा, समस्या से बात है ने। अब देखो, अब एजेंट चिन्हल जान रही तो ओकर घर द्वार देखले रहते हो, ओकरा तऽ केहुना के पकड़ के धवा उसूल लेती। हाँ। नहि। उहे तऽ। आब ओकरा तो आब घरो नहि जानि सक, द्वारो नहि जानि सक, कुछो नहि जानि सक, कतऽ रहै छै, कतऽ खाइ छै, कतऽ पियै छै, कतऽ बैठै छै, कुछो नहि जानि सक, तऽ कतऽ खोजबह ओकरा तू? सेहो बात है ने, या हमही कतऽ खोजबै ओकरा? कोन तऽ ठेगाना तऽ होइ पड़लै ने। समस्या उहे भऽ गेलै। समस्या है तब की उहे कयल जाय? उ कोनो हाथ लगबे नहि करती, उ केना हाथ लगती? उ काम तऽ तऽ उहे सोचलियै भैया, कथी कि मतलब ओकर चक्करे छोड़ि दियै, बुझलह। आब बुझबै जे हमरा नसीबेमे नहि छल 50,000 रुपैआ, नहि। आब सेहे बुझि कऽ, लेकिन आब सोचै छी जे घरमे एहिना बैठल रहू सेहो तऽ नहि होतै। नहि नहि, बैठबा कथी केला बैठबा आदमी? तऽ उहे सोचलियै कि जे कोनो व्यापार उपार करिती, लेकिन ओहिके लागि तऽ चाही ढौआ पूँजी। आ पूँजिएके जोगाड़ नहि भऽ रहल है। पूँजीके जोगाड़ नहि होइ छौ तब गाँवमे तऽ अब एकटा एकरा सेठ है से चिन्तित होब। से तऽ है, आ ओकरे से जे हम 50,000 लऽ लेने छी से समस्या है ने। देते की, देते की उ चंपक लाल जे है सेठ, ओकरे से ले ले फोन दोबारा नहीं देते की? आब देखो ने, एगो ढुआ सधेबे नहि केने छी आ फेर जाउ मांगऽ, उहे कनिका हमरा मनमे शंका लागि रहल है। देतै, तू जान, तू अगर तोरा नहीं देलकी नहीं तऽ हमर नाम कहियो हन तू। से तऽ तोहर नाम कहबै तऽ कहियो ह, फन्ना भैया कहलकी जे मतलब कि अब दे देबे लागे, एक बार कहियो हन, आ नहीं जे तोरा देतो तऽ अहाँ तो फोन करिया ना, हम बतिया लेब ना ओकरा से। आ ओना तऽ सबके बुझले बात है गाँव में जे दूसरे के जमीन हड़प हड़प के धनिक बनल है, उ आ लगानी बधानी करै छै। तऽ उहे बात कहलियै ग, से बात तऽ हम बुझै छियै, लेकिन कहूँ ढुआ दैयो देतै तऽ आब ओ हमरा कहूँ ई नहि कहै कि आब जे से तू जमीन रजिस्ट्री कर चाहे कथू कर, हमरा से बात बुझाइ। नहीं नहीं, कुछो नहीं करऽ पड़तै। नहीं देतै तऽ तू हमरा फोन करबै ने, तू हम बतिया लेब ने ओकरा से। अच्छा। ठीक है। होतै, एक बेर ओकरो भेंट करै छी ने। जरूरी है तऽ भेंट तऽ करऽ पड़तै ने। हाँ, उहे पूँजी भऽ जेतै तऽ मौसमी व्यापार कोनो करिती से हाँ। सोचै छी। तब जरूरी है तऽ करऽ पड़तै तऽ आँय से भैया। बात है। एकटा बात कहै छियौ, तू युवा नेता भेल था तऽ हमरा विचारमे कथी कि सब युवा सबके लागि कोनो एहन काम सोचता जैसे कि अपना गाम के युवा सबके रोजगारियो मिल जेतै, नहि, आ समाजो के विकास होइतै, तेहन कोनो काम सोचा ना। एह, सोचले है कि अब काम हम शुरू कऽ देले छियै। कथी? गाँव में क्लब के निर्माण कर रहल छी। ए, क्लब? हाँ, क्लब के निर्माण कर रहल छी। ओहिमे तोरा बहुत रंग के कार्यक्रम सब होतै। बहुत रंग के कार्यक्रम सब होतै। ओहिमे तोरा की होइ छै कि अब अपना गाम घर के जे मतलब कि टोल पड़ोस के जे लड़का सब है, युवा सब है, ओ सब रोजगार केना भेटतै? उहे बात हमहूँ कहै तऽ उ छियौ। युवा सबके लागि क्लब खोल रहल छी आ ओहिमे सबके रोजगार मिलतै। सिर्फ मतलब कार्यक्रम सब होतै, बहुत रंग के बहुत रास सब कार्यक्रम सब होतै, सबके रोजगार मिलतै। हाँ, तऽ ओहन काम करब या ओहिमे बल्कि हमरा साथ चाही, तऽ हम जे हमर जखनी तू खोजबा हम ओहिके लग साथ देबै। सबके 2 रुपया 2 रुपया कथी कमाई होतै, सबके होतै। हाँ हो, ई क्लब सब में से बहुते तोरा अथी होइ छै ने। हाँ। अब प्रोजेक्ट सब पढ़ पढ़ै छै काम न, तऽ बहुते रंग के तालीम फलाना चिलना, उससे युवा सबके सिप वृद्धि होतै। हाँ, तऽ सबके सब अपन काम धाम लागि जेतै, तऽ वएह सब सोचले छी से बात हम। नहि तऽ ओ कर, आ ओहिमे हमरा जे सहयोग चाही हम करब। आब सबके सहयोग चाही ने। ले हमरो खोजे है। खोजबै की, आब अकेला पर हम अकेला हम कुछो कर सकै छियै? नहीं, से तो हम बुझै छियै, सबको सब मिलके युवा करब सब ने। चाही। सबको मिलके करब के। हाँ, तो हाँ। उहे बात हम कहलियै। हम्म। आ ताले हम एनी मौसमियो व्यापार के सोचै छी, ढुआ दऽ देतै तऽ ताले व्यापारो करै छी कोनो। हम्म, हम्म। आ उ जे करबा ने तऽ ओहिमे हम सेहो टाइम देबै। एकदम, आब जरा समय बचलै तऽ बैठल नहि रह की। हाँ, उहे बात। बैठल केला रहबै? एक घंटा में समय है तऽ एक घंटा में दोसरो काम कऽ लेब ने, तेसरो हाँ। काम कऽ लेब। उहे बात सोचै तऽ छियै। बैठ के कथी करतै घर में? बैठ के तऽ दूध ढुआ कमतै नहि। आब एक घंटा कतौ काम कऽ लेबै तऽ जे 2 रुपया अलै नहि। हम्म। आ आइ हो। घर में तऽ अलै। एकटा बात, चंपक सेठ जे कहूँ ढुआ दऽ दे आ टाइम में नहीं दिए सकबै तब समस्या नहीं कहीं होतै कि केना? आब कहीं से व्यापार करबे करब, ओहि ढुआ के तू व्यापारे करबही ने? से तऽ करबै, व्यापारे करबै। तऽ व्यापारे करऽ के है ओहि ढुआ से, तऽ आखिर पूंजी कतौ लगौतै तऽ 2 रुपया तऽ आमदनी एबे करती ने। से तऽ है। आमदनी जे होतै तऽ तू एक जगह रहती ने। हम्म। हाँ, खाली पूंजी में से खा मतलब कि नुकसान, पूंजी नुकसान नहीं होबे के चाही। हाँ, तऽ ठीके है, देखै छियै, एक बेर जाइ छियै ओ करै लए ने। जो न जो, आब जो दिया ने देबे करते, नहीं देबे तऽ हमरा फोन करिए, देबे करती वो। हाँ। आ नहीं देबे सकबी ने हम्म। तू अपने बेईमान है। से तऽ उहे बात तऽ ओकर कहै छी। ढुआ नहीं देबे सकली टाइम पर। हाँ। कथी कऽ लेतै? हम छी ने, हम खर्चा लेब ने। उहे बात कहलियै, जो। उहे बात छै। जा न जा, उ तोरा जे शर्त उ कहबतो ने तोरा से, हाँ। उ सब तू शर्त मान लिहे, बाकी जे आगा पछा होतै से उ हम फरियाब ने, तू टेंशन नहीं ला होतै की। ला तऽ भैया जाइ छियौ, हम जाइ छी डायरेक्टे ओकरा चंपा के सेठ घरे भेंट करऽ। होतै तऽ। होतै तऽ ला, कनी ध्यान दियौ हमरो बात पर। एकदम एकदम ध्यान ध्यान है। होतै। नमस्कार नेताजी, नमस्कार। की बात? हम तो बहुत तनाव में फंस गेल छी, की कहू, बहुत समस्या में फंस गेल छी नेताजी। ठीक है, दोसर दिन बात करब ने बैठ अच्छा के। एगो बात करिए, फटका सुनि लो, हमरा रोजगार लगा दू, हम अहाँके नमस्कार करै छी। तऽ की समस्या है? समस्या इएह छै कि हम विदेशो जाके असफल भऽ गेली। अच्छा। हमरा अच्छा काम नहि लागल। अच्छा। तऽ हम एहि पे कुछ एगो फटका सुनाबे चाहै छी नेताजी, हमर दुख जे समस्या अहाँ बुझि लू। अच्छा ठीक है, तो अब ये बात हम बुझे तो ठीक है, ठीक है। कुछ सुनि लू। कहो कहो कहो, की बात? कल की देश नेपाल फुटि गेल कपार, की करू व्यापार, खेतो रहि गेल अफार, भऽ गेली बेरोजगार, खोजी छी रोजगार तैयो कोइ नहि हमरा दैय रोजगार। अहाँ हमर दुख मेटू। ओना तोहर बात सुन के बुझाय जे तू बहुत तकलीफ में छा। ओना देखा जे अब तोरा सबके मालूम हो कि नहीं मालूम हो, अपना गाँव में क्लब के निर्माण कर रहल छी। अब निर्माण जे भऽ अतै, सब बात विचार भऽ अतै तऽ तोरा अपने सब युवा सबके लागि न उ सब क्लब हिकै के सबके रोजगार मिलतै, सब युवा के रोजगार मिलतै, ओहिमे हरेक हरेक रंग के तालीम सब अतै। नेताजी और बात कहल जाइ छै, अपना दू नंबर प्रदेश में बेरोजगारी के कारण से, असफल के कारण से बहुते आदमी जैसे विदेश के असफल के अयला के कारण से रोजगार नहीं मिले, असफल भेलै तऽ अपन सुसाइड आत्महत्या कर लेलकै नेताजी। 2 नंबर प्रदेश में डॉक्टर के तथ्यांक से 200 व्यक्ति जैसे अहाँके बेरोजगार के कारण से जैसे सुसाइड कर लेलकै आदमी। से तऽ बुझल बात है, अब सबके समाधान होते, धीरे धीरे होते, चिंता नहीं करा। धनी, धनी। हेलो, के? हम छी धनिक। आ के हम? बोल ना। अहाँ धनिक? अरे हम तऽ धनिक छियै। तऽ ताहिसँ तोरा मतलब? हम छी धनिक छेदी। छेदी? रे कुत्ता, कमीना, पतित, बेईमान, बेशर्मी। ईमान खोर कहाँ के। तोरा तऽ हम इहो कहि के बजा सकै छलियौ, मुदा नहि, तो हमरा दरवज्जा पर आयल छै, ताहि दुआरे हम ई बात तोरा नहि कहब। अच्छा चल बैठ बैठ, की कह कहै छौ से बोल, बैठ। कतऽ आयल है, की कह चाहै छै से कह। एलियै तऽ अही लए मालिक, कहलियै जे पैसा लेने छलियै नहि? हाँ। 50,000। हाँ तऽ ला। नहीं धनिक, अभी पैसा कहाँ देब? पैसा नहीं देब? एकटा समस्या भऽ गेलै धनिक। केहन समस्या भऽ गेलै? पैसा तऽ लेलियै अहाँ से विदेश जाय लए। हाँ। आ ओ पैसा लऽ कऽ एजेंट के देलियै, एजेंट के पासपोर्टो देने छलियै। हाँ। आ जब में ढौआ लऽ कऽ पासपोर्टो लऽ कऽ एजेंट भागि गेलै धनिक। तो में हमरा तो की कहै छै? अहाँके तऽ कथी कहब धनिक, कहलियै जे आब विदेश के चक्कर छोड़ि देलियै। विदेश के चक्कर छोड़ि देली तै ढौआ तो कतऽ से सधेबही? उहे तऽ सोचै छियै धनिक, कहलियै जे एहिठाम कोनो काम करितियै, मौसमी व्यापार त्यापार करितियै धनिक। तोरा भूते, तोरा भूते मौसमी व्यापार होतो। बोल की तो कह चाहे छै आप सब, कह। उहे कहलियै धनिक, 50,000 तऽ लेबे केने छी। हाँ। तऽ 50,000 आओर दऽ दैती तऽ ताले ओहि लऽ कऽ व्यापार उपार करितियै। की बजै छै? 50,000 आओर दऽ देती? तो छे चाउर दऽ के पढ़ल, हम छी छाउर दऽ के पढ़ल नहि रहो। 50,000 आओर दऽ देती, देबही कोन बपहिया घर तऽ? धनिक नहि पिताउ ने, आ बुझबे करै छियै हमर समस्या। आब एजेंट पासपोर्ट लऽ कऽ नहि भागल रहितै तऽ हम विदेश से पठा देने रहिती कि नहि? आब ओहो 50,000 जे लेने छी, कोनो व्यापार नहि करबै तऽ केना कऽ सरतै धनिक? आ 50,000 जे दऽ देब तऽ ओही ढौआके व्यापारमे लगा कऽ 1 लाख पूरा कऽ जमे दऽ देब, ब्याज स्याज जते होतै सब दऽ देब धनिक। तऽ एगो बात कर, तोरा ला आब आजी गुजी से टिपौटी से नहीं चलतो, तोरा ला हम तमसू बनब आ ओहिमे शर्त रखबो, वो शर्त तो मंजूरी करबे तो हम देलियौ, आ नहीं मंजूरी कैले तो चल जो। मंजूरी करबे कि धनिक? करबी ही मंजूरी? हाँ, लेकिन फिर? धनिक। हाँ। हमरा कम से कम 5 महीना के लागी दिए पर, 4-5 महीना व्यापार करबे तब ने देब धनिक। 5 महीना बहुते भेलो, 5 महीना बहुते भेलो। ए धनिक, 4 महीना कम से कम व्यापार करबै तब ने ढौआ कमेबै, तब ने फेर 5 महीना में देबै धनिक। 4 महीना में तो दऽ देबही। 4 महीना 5 महीना के टाइम देते तऽ ठीक रही। देख 5 महीना भेलो, तोरा लेल 1 महीना और हम कऽ देलियौ, 6 महीना। आ जँ तो 6 महीना में नहीं देले तखन ओ हम पढ़बे नहि करतै धनिक। हम अहाँके पढ़लहुँ नहि? एहि बेर तऽ आब ठका गेली धनिक। तेहने किछु भऽ सकै छौ। नहि होतै धनिक। केना नहि हेतै रौ? तो कह शर्त मंजूर हौ तऽ हम शर्त कहै छियौ। मंजूर है धनिक, जे कहबै से हम मानबे? मानबै। तोरा देह में के 1 किलो मांस कर, यदि पैसा नहीं देबे तऽ तोरा देह में के 1 किलो मांस कर। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा।